नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होइब। जँ अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब आओर शेयर जरूर करू, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै। आओर संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब, ताकि हमर सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग पहुँचे। आजुक वीडियो अछि M A second semester. Second semester भऽ गेल आओर ई अहाँके प्रीवियस ईयरके क्वेश्चन अछि आओर एल एन एम यू ललित नारायण मिथिला यूनिवर्सिटीके ई क्वेश्चन अछि आओर सी सी 8 भऽ गेल, सी सी 8 भऽ गेल आ पेपरक नाम भऽ गेल पत्र पत्रिका। पत्र पत्रिका पेपरक नाम भऽ गेल आओर ई अहाँके एक्सटर्नल एग्जाम भऽ गेल, 70 नम्बरके भऽ गेल आओर ई अहाँके पेपर हमरा लग अछि 21-23 सेशनके। तऽ देखियौ, ई क्वेश्चन केना पूछल जाइ छै। 70 नम्बरके तऽ ई अहाँके एक्सटर्नल एग्जाम भऽ गेल आ इंटरनल एग्जाम अहाँके 30 नम्बरके होइत अछि। तऽ देखियौ, एहिमे वन लाइनर अहाँके जे छै से ऑब्जेक्टिव देने रहै अछि। तऽ पहिल क्वेश्चन भऽ गेल, निम्नलिखित प्रश्नक उत्तर दिअ। प्रत्येक क्वेश्चन 2 नम्बरके रहै अछि, 10टा पूछै छै, 10 दूनी 20 नम्बर भेटत। तऽ देखियौ, रमानाथ झा कोन विधामे निशान्त छलाह? तऽ अहाँ सब जे छै से आलोचक या विभिन्न विधा, आलोचक या विभिन्न विधा लिख लेब। दोसर भऽ गेल, समालोचन शास्त्रक लेखक के छथि? तऽ डॉक्टर जयधारी सिंह भऽ जायत, डॉक्टर जयधारी सिंह, जयधारी सिंह। बुझि गेलियै? ओहिके बाद ग भऽ गेल, अनुसंधान ओ आलोचनाक के लेखक के छथिन? अनुसंधान ओ आलोचनाक लेखक के छथिन? तऽ डॉक्टर दिनेश कुमार झा भऽ जायत, डॉक्टर दिनेश कुमार झा भऽ जायत। घ भऽ गेल, मैथिली हित साधन कतयसँ प्रकाशित भेल? तऽ जयपुरसँ, जयपुरसँ। बुझि गेलियै अहाँ सब? ओहिके बाद यहाँ भऽ गेल, प्रबन्ध संग्रह कोन प्रकारक पोथी थिक? तऽ देखियौ, अहाँ सब एहिमे शोध प्रबन्ध सेहो लिख सकै छी, अनुसन्धानमूलक निबन्ध संकलन सेहो लिख सकै छी या निबन्ध संग्रह सेहो लिख सकै छी। बुझि गेलियै? ओहिके बाद देखियौ, च भऽ गेल, सुधांशु शेखर चौधरीके आलोचनात्मक ग्रन्थक नाम लिखू। तऽ सन्दर्भ, सन्दर्भ भऽ जायत। बुझि गेलियै? चलू, ओहिके बाद अगिला क्वेश्चन भऽ गेल 6, मिथिला मोदके सम्पादक के छथिन? मिथिला मोदक सम्पादक के छलाह? तऽ 6के भऽ जायत अहाँ सबके पंडित मुरलीधर झा, पंडित मुरलीधर झा, मुरलीधर झा भऽ जायत। आओर ई अहाँके काशीसँ बहरायल रहै आओर 1905मे, 1905मे। मुदा ईसब अहाँके नहि लिखबाक छै, एहिमे मात्र पूछि रहल अछि कि मिथिला मोदक सम्पादक के छलाह, तऽ पंडित मुरलीधर झा भऽ जायत। बुझि गेलियै अहाँ सब? ओहिके बाद जँ भऽ गेल, मैथिली हित साधन कतेक ईस्वीमे प्रकाशित भेल? तऽ 1905 लिख लेब। ओहिके बाद झ भऽ गेल, घर बाहर पत्रिका कतयसँ प्रकाशित होइत अछि? तऽ पटनासँ। बुझि गेलियै? आ अन्तिम भऽ गेल, मैथिली पत्रकारिताक इतिहासक लेखक के छथिन? तऽ पंडित चंद्रनाथ मिश्र अमर भऽ जायत, पंडित चंद्रनाथ मिश्र अमर भऽ जायत। बुझि गेलियै? दोसर भऽ गेल, निम्नलिखितमे सँ कोनो 4 लघु उत्तरीय प्रश्नक उत्तर लिखू। आ ई अहाँके 4टा क्वेश्चन पूछत। आओर प्रत्येक क्वेश्चन 5 नम्बरके रहै छै आओर 5 चौके 20 नम्बर भेटत। 5टा क्वेश्चन रहत, मुदा ओहिमे से 4टा अहाँके बनेबाक रहत। पहिल क्वेश्चन भऽ गेल समालोचकक गुण पर प्रकाश दिअ। ख भऽ गेल मैथिली आलोचनाक विकासमे प्रोफेसर रमानाथ झाके योगदान पर चर्चा करू। ग भऽ गेल मैथिली आलोचनाक स्थिति पर प्रकाश दिअ। ओहिके बाद घ देखियौ, घ भऽ गेल समालोचना ककरा कहै छै, समालोचनाके उद्देश्य पर प्रकाश दिअ। आओर यहाँ भऽ गेल मैथिली साहित्यक विकासमे पत्र पत्रिकाके योगदानक समीक्षा करू। ओहिके बाद एतऽ तेसर देखियौ, तेसर क्वेश्चन भऽ गेल जाहिमे अहाँके 3टा बनेबाक रहत, 10 तिया 30 नम्बर, यानी प्रत्येक क्वेश्चन 10 नम्बरके रहत, 10 तिया 30 नम्बर भेटत। मुदा एहिमे 5टा पूछै छै, 2टा क्वेश्चन अहाँके एक्स्ट्रा रहत। क देखियौ मैथिली पत्रिकाके वर्तमान स्थितिसँ परिचय कराउ। ख भऽ गेल मैथिली पत्रकारिताके विकास पर निबन्ध लिखू। ग भऽ गेल मैथिली पत्रकारिताके विकासमे मिथिला मिहिरके योगदानक समीक्षा करू। घ भऽ गेल मैथिली आलोचना साहित्यक विकास पर प्रकाश दियौ या दिया। ओहिके बाद यहाँ भऽ गेल संदर्भ पोथीक आधार पर सुधांशु शेखर चौधरीके आलोचकीय गुणक समीक्षा करू। तऽ आजुक वीडियो समाप्त भेल। हम अगिला जे छै से ऑब्जेक्टिव, वी वी आई ऑब्जेक्टिव आओर किछु प्रीवियस ईयर क्वेश्चन जे छै से सी सी 6 आ 9 अगिला जे छै से हम अहाँके पठा दै छी, अपलोड कऽ दै छी। धन्यवाद।